नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। नेपाल में कोरोना संक्रमण से मृत्यु भेनिहार के संख्या 34 पहुंचल। संक्रमित के संख्या 15,461 पहुंचल। हिंदू राष्ट्र के स्थापना के मांग करैत जनकपुर में नेपाल राष्ट्रवादी समूह द्वारा प्रदर्शन। देशक अर्थतंत्र मजबूत बनावा सहकारी पेशा चलेमान क्षेत्र खर्च कर मंत्री अरियाला कहब। फास्ट ट्रैक में पटावाला जमीन में धान रोप लगला बाद स्थानीय प्रहरी बीच झड़प। आ विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 5,29,957 पहुंचल। नेपाल में कोरोना वायरस कोविड-19 से और 2 गोटे के मृत्यु भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार गोरखा के पलाङटुरा के 1 आ रूपन्देही के गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम के अनुसार गोरखा के पालुङटार 7 के 44 वर्षक पुरुष के आइ इलाज क्रम में मृत्यु भेल अछि। अखाड़ 17 गते कतार से आयल ओ पालुङटार के क्वारेंटाइन में बैसल छल। 18 गते स्वाब संकलन क क कोरोना परीक्षण कयल गेल काल्हि पॉजिटिव देखल गेल छल। ओ मधुमेह के दीर्घ रोगी रहला निमोनिया देखल गेल बाद गोरखा अस्पताल में भर्ना कयल गेल छल। तहिना रूपन्देही देवदाहा के 75 वर्षक वृद्ध की सेहो कोरोना के कारण मृत्यु भेल प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम बतौलनि अछि। र यसमा जिल्ला गोरखा पालुङटार नगरपालिका वडा नम्बर 7 स्थायी ठेगाना भएका वर्ष 44 का पुरुष 2077 3/19 गते मधुमेह रोगी निमोनिया भई गोरखा अस्पतालको आइसोलेसनमा भर्ना भएकोमा मिति 2077 असार 20 गते बिहान 5 बजे उपचारको क्रममा मृत्यु भएको छ। निजको मृत्यु 2077 18 गते स्वाब भएकोमा मिति 77 3/19 गते कोरोना पोजिटिभ पुष्टि भएको थियो। शनि दिन नेपाल में 232 गोटे नया कोरोना संक्रमित भेटल अछि। एहि संग नेपाल में संक्रमित के संख्या 15,491 पहुंचल अछि। राजविराज प्रयोगशालामा जम्मा 51 जना, त्यसमध्ये सप्तरीका 36 जना र सिराहाका 15 जना हुनुहुन्छ। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा जम्मा 15 जना हुनुहुन्छ र उहाँहरू धनुषाका हुनुहुन्छ। भरतपुर अस्पताल प्रयोगशाला चितवनमा जम्मा 13 जना हुनुहुन्छ र त्यसमध्ये चितवनका 6 जना र नवलपरासी पूर्वका 7 जना। प्रादेशिक क्षयरोग केन्द्र प्रयोगशाला पोखरामा जम्मा 8 जना, त्यसमध्ये बागलुङका र म्याग्दीका 3-3 जना, स्याङ्जा र तनहुँका 1-1 जना हुनुहुन्छ। राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा जम्मा 114 जना सङ्क्रमित भेटिनु भएको छ। पीसीआर विधि से शनि दिन 4,050 गोटी के कोरोना परीक्षण भेल अछि। सार्क राष्ट्र में से कोरोना परीक्षण दर प्रति 10 लाख में भारत, श्रीलंका, पाकिस्तान से नेपाल आगा रहल ओ बतौलनि अछि। एखन देश भरि के विभिन्न क्वारेंटाइन में 33,125 गोटी रहल अछि। विभिन्न अस्पतालक आइसोलेशन में 9,042 गोटी इलाज भऽ रहल अछि। शनि दिन 271 गोटी में से आइ धरि 6,415 गोटी संक्रमण मुक्त भऽ कऽ घर घुरल अछि। अधिवक्ता विकास कुमार ठाकुर तराई मधेश राष्ट्रीय परिषद टीम एएनसी के संयुक्त में चयन भेल अछि। काठमांडू में बैसल टीएमसीएनसी सभा के बैसार अधिवक्ता विकास कुमार ठाकुर के परिषद संयोजक में चयन कयने अछि। तहिना सचिव एवं प्रवक्ता में प्रमोद कुशवाहा तथा प्रचार विभाग में गुरुङ शरण सिंह जिम्मेवारी पौने अछि। 3टा विंग में क्रियाशील परिषद जिम्मेवारी बारफार करबाक सेहो निर्णय कयने अछि। परिषद सामाजिक, राजनीतिक आ सांस्कृतिक विंग बना कऽ आगाँ बढ़ल अछि। तहिना अपनी वर्तमान संयोजक सी एन थारू के पॉलिटिकल विंग में जिम्मेवारी बना कऽ आगाँ बढ़बाक निर्णय भेल परिषद सदस्य सरोज राय जानकारी देने अछि। हिन्दू राष्ट्र स्थापना के मांग करैत जनकपुर में नेपाल राष्ट्रवादी समूह द्वारा प्रदर्शन कयने अछि। शनिदिन जनकपुरक जनक चौक से शुरू भेल प्रदर्शन के नगर के विभिन्न भाग परिक्रमा करैत पुनः जनक चौक में पहुँच के खुनासा में परिणत भेल छल। राष्ट्रीय सभा के पूर्व सदस्य कालीप्रसाद यादव के अगुवाई में भेल यही प्रदर्शन में नेता सब के कारण देशक राष्ट्रीयता के खतरा में पड़ल कहैत सहभागी सब नेपाल के हिन्दू राष्ट्र के घोषित कयल जेबाक मांग कयलनि अछि। यादव देश के हिन्दू राष्ट्र के घोषणा केनाइ आजुक आवश्यकता रहल कहैत अपना सब अभियान संचालन कर राज्य ऊपर दबाव सृजना करबाक बतौलनि अछि। प्रदर्शन में सहभागी नागरिकता विधेयक के फिर्ता कर भ्रष्टाचार अंत लगायत के नारा अंकित प्लेकार्ड आ बैनर बोकि के प्रदर्शन कयने छल। विरोध कार्यक्रम में वीरेंद्र करण, प्रकाश राणा लगायत के युवा, महिला आ साधु संत सबके उल्लेख्य सहभागिता छलैत। जनता समाजवादी पार्टी के महिला जिला अध्यक्ष गीता दास नागरिकता विधेयक के निर्णय प्रति असंतुष्ट जनबैत यही निर्णय सच्याओल जेबाक मांग कयलक अछि। यही निर्णय नागरिकता विधेयक के विषय में नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के सचिवालय बैसार निर्णय कयने छल। बीतल शनि दिन बैसार नेकपा सचिवालय बैसार विदेशी पुतोह के 7 वर्ष बाद मात्र वैवाहिक अंकित नागरिकता देबाक निर्णय कयने छल। उक्त निर्णय मधेसी जनता के भावना विपरीत रहल कहैत अध्यक्ष दास निर्णय पुनर्विचार कयल जेबाक आग्रह समेत कयने अछि। नेपाल भारत के संबंध बहुत पुरान रहल आ राम सीता के संबंध से रोटी बेटी के चलैत आबि रहल ओ जानकारी देलनि अछि। जातीय विभेद अंत कयल जेबाक, नागरिकता विधेयक के विभेदकारी प्रावधान खारिज कयल जेबाक हुनक कहब अछि। महिला पर अत्याचार भऽ रहल आ ई निर्णय तुरंत फिर्ता लेबऽ पर ओ बतौलनि अछि। तहिना जनता समाजवादी पार्टी के युवा नेता संतोष कुमार यादव मधेसी समुदाय संग विभेदकारी करैत आबि रहल ओ आरोप लगौलनि अछि। महिला हिंसा, जातीय विभेद अंत कयल जेबाक, नागरिकता विधेयक के विभेदकारी प्रावधान खारिज कयल जेबाक ओ टिप्पणी कयलनि अछि। आजुक दिन में नेपाली जनता आ मधेसी जनता के विभेदकारी करैत आबि रहल ओ जानकारी करौलनि अछि। भूमि व्यवस्था, सहकारिता तथा गरीबी निवारण मंत्री पद्मा अर्याल अस्थायी समिति के एजेंडा संग सांसद कार्यवाही भेल नीक हेबाक बतौलनि अछि। सत्तारूढ़ दल नेकपा अस्थायी समिति बैसारक एजेंडा आ संसद अधिवेशन के बात सब नितांत फरक भेल ओ बतौलनि अछि। संसद कहिया शुरू करबाक, कहिया अंत करबाक, संसद के बिजनेस देबाक बात सरकारक भेला से नेकपा अस्थायी समिति के एजेंडा संग कोनो हालत में भेल नहि भेल आ खेबाक ओ बतौलनि अछि। बजट अनबाक लेल मात्र सरकार संकट के समय संसद अधिवेशन शुरू केने कहैत ओ एखन परामर्श के कोनो एजेंडा आ बिजनेस नहि भेला से बंद भेल बतौलनि अछि। को चाहना समृद्धि, प्रत्येक घर घरको समृद्धि हो नि, यो कुरा हुन सक्दैन। आज परिवर्तन प्रति जनताको जे अपेक्षा हो, त्यो जनताको अपेक्षा सम्बोधन गर्नको निम्ति हाम्रो अर्थतन्त्र मजबुत भएन भने कसरी सकिन्छ? अब कुराले मात्रै मान्छेले पत्याउनेवालै छैन। त्यसैले एउटै प्रमुख एजेन्डा भनेको नेपालको अर्थतन्त्रलाई मजबुत बनाउने। नेपालको अर्थतन्त्रलाई मजबुत बनाउनको निम्ति तपाईँहरू एउटा माध्यम हो, यो सहकारी क्षेत्र एउटा माध्यम हो। आज घाटामा गइरहँदाखेरि सहकारीका तलब तर थुप्रो पैसा छन्, कति खर्ब छन्? 7 खर्ब हाम्रो तलब पैसा छ। अब यो बेला त्यो पैसा चलाउन पर्यो। जब सङ्कट आइरहेछ भनेपछि हाम्रा तलब पैसा छन् सहकारीमा, अब ती पैसाहरू परिचालन गर्न पर्यो र पैसाले पैसा तान्ने त हो नि। त्यसलाई निष्क्रिय राखियो भने धेरै आर्जन गर्न सक्दैन। चलायमान गरियो, जति धेरै खर्च गर्यो त्यति बढ्ने हो। त्यसैले अब ती खर्च हाम्रा पैसा कसरी चलाउने, यो विषम सङ्कटपूर्ण परिस्थितिमा हाम्रा पैसाहरू परिचालन गर्ने र त्यो पैसा परिचालन गर्दा नेपालको अर्थतन्त्रलाई मजबुत बनाउने क्षेत्रमा गर्ने। 98वें अंतर्राष्ट्रीय सहकारी दिवस के अवसर में आयोजित कार्यक्रम में मंत्री अर्याल पिछला घटनाक्रम विकास निर्माण के काज में अवरोध पहुंचने बतौलनि अछि। सरकार व्यवसायी उपरक जोखिम न्यूनीकरण के लेल काज क रहलो पर एखनो परिस्थिति जोखिम सृजना केने हुनक कहब अछि। विकास निर्माण क्षेत्र में सरकार केने काज सबके परिणाम देखेबाक समय एखनुक परिस्थिति डिस्टर्ब केने हुनक कहब छल। अनि त्यसपछि चालु संसदको अधिवेशन सरकार त लागेको छ, तर पनि अहिलेको परिस्थितिले निकै जोखिम सिर्जना गरेको छ। अब ढुक्कका साथ, निर्धक्कका साथ अरू राजनीतिक वातावरणले डिस्टर्ब गर्दैन, ठिक छौँ भन्ने ठाउँमा हाम्रा व्यवसायीहरू पुगेका थियो। यो क्षेत्रलाई त्यसरी क्रियाशील गर्न सकिन्थ्यो। अहिले फेरि यो नसोचेको परिस्थितिले एक खालको अवस्था सिर्जना भएको छ। त्यसैले राज्य व्यवसायिकहरूलाई अलि प्रेरित गर्ने, निर्धक्कका साथ लगानी गर्न सक्ने क्षेत्रको वातावरण बनाउँदै अगाडि बढिरहँदा यी परिस्थिति आए। अब विकास निर्माणका क्षेत्रमा पनि हामी फड्को मार्दै थियौँ। यहाँ बस्दा कसका मनमा के आउँछ फरक कुरा हो। विकास गाउँमा हिजो के थियो र आज के छ, मैले हिजो भनेर धेरै पहिलेको भन्दै छैन। 3 वर्ष अगाडिको तलका हाम्रा भूगोल र आजका साँच्चै हामी पालिका पालिकामा गएर हेऱ्यौँ भने सकारात्मक सोचका साथ विश्लेषण गऱ्यौँ भने, पारदर्शी चस्माले देख्यौँ भने राजनीतिक दल सब भीतर बहस, परामर्श, आलोचना आ आत्मालोचना भेला पर अशिष्ट ढंग सँ भेल एहि संग नकारात्मक परिणाम अनबाक ओ बतौलनि अछि। देशक अर्थतंत्र मजबूत बनाबा सहकारी पैसा चलयमान क्षेत्र खर्च करब भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री पद्मा अर्याल सहकारी संस्था के आग्रह कयलनि अछि। 98 अंतर्राष्ट्रीय सहकारी दिवस, 26म संयुक्त राष्ट्र संघ अंतर्राष्ट्रीय सहकारी दिवस तथा 27म राष्ट्रीय सहकारी महासंघ दिवस के अवसर में आयोजित कार्यक्रम में मंत्री अर्याल संकट के समय में सहकारी के पैसा चलयमान क्षेत्र में लगानी कयल जेबाक बतौलनि अछि। एखन देश आर्थिक संकट में रहल अवस्था में सरकार सब संग रहल 7 खरब रुपया परिचालन कयल जेबाक बतौलनि अछि। चलयमान क्षेत्र में रकम लगानी कर सकला पर सोचल अनुसारक नफा आर्जन कर सकबाक कहैत ओ संकट के विषम परिस्थिति में रकम परिचालन क क देशक अर्थतंत्र के मजबूत बनाबऽ आग्रह कयलनि अछि। अबको हाम्रो दिशा भनेको नेपालको हामीले देखेको समृद्धिको सपना पुरा हुँदै हुँदैन। हामीले देखेको समृद्धिको सपना, हाम्रो विकासको चाहना, समृद्धि प्रत्येक घर घरको समृद्धि हो नि, यो कुरा हुन सक्दैन। आज परिवर्तनप्रति जनताको जे अपेक्षा हो, त्यो जनताको अपेक्षा सम्बोधन गर्नको निम्ति हाम्रो अर्थतन्त्र मजबुत भएन भने कसरी सकिन्छ? अब कुराले मात्रै मान्छेले पत्याउनेवालै छैन। त्यसैले एउटै प्रमुख एजेन्डा भनेको नेपालको अर्थतन्त्रलाई मजबुत बनाउने। नेपालको अर्थतन्त्रलाई मजबुत बनाउनको निम्ति तपाईँहरू एउटा माध्यम हो, यो सहकारी क्षेत्र एउटा माध्यम हो। आज घाटामा गइरहँदाखेरि सहकारीका तल तर थुप्रो पैसा छन्। कति खर्ब छन्? 7 खर्ब हाम्रो तल पैसा छ। अब यो बेला त्यो पैसा चलाउनु पर्यो। जब सङ्कट आइरहेछ भनेपछि हाम्रा तल पैसा छन् सहकारीमा, अब त्यो पैसाहरू परिचालन गर्नु पर्यो र पैसाले पैसा तान्ने त हो नि। त्यसलाई निष्क्रिय राखियो भने धेरै आर्जन गर्न सक्दैन। चलायमान गरियो, जति धेरै खर्च गर्यो त्यति बढ्ने हो। त्यसैले अब ती खर्च हाम्रा पैसा कसरी चलाउने, यो विषम सङ्कटपूर्ण परिस्थितिमा हाम्रा पैसाहरू परिचालन गर्ने र त्यो पैसा परिचालन गर्दा नेपालको अर्थतन्त्रलाई मजबुत बनाउने क्षेत्रमा गर्ने, पैसा धेरै बढाउने क्षेत्रमा हामीले गर्ने, त्यसरी जाउँ। अब अगाडि कुरा भइरहेछ, नेपालमा असाधारण प्राकृतिक स्रोतहरू छ। यसले धेरै आर्थिक सम्भावनाको ढोका खोलेको छ। अब अलिअलि जलवायु परिवर्तनको प्रभावले समस्या खडा भएको छ। यसलाई अलिकति जोडेर हामीले यो ढोकालाई अलि सोचबुझपूर्ण ढङ्गले कसरी अगाडि बढाउने, त्यो स्रोतहरूको परिचालन कसरी गर्ने, त्यो स्रोत परिचालनमा सहकारी क्षेत्रहरूलाई कसरी लगाउने, हामीले यतातर्फ पनि हामीले ध्यान दियौँ भन्छु। जस्तो भइराखेको छ र विदेश से घुरल लाखों नागरिक में से बहुत घुरबाक अवस्था में नहि रहला से रोजगारी के क्षेत्र में ध्यान देबऽ सेहो आग्रह कयलनि अछि। देशक अर्थतंत्र मजबूत नहि बनला धरि समृद्धि आ विकासक चाहना पूरा नहि हेबाक हुनक कहब अछि। अर्थतंत्र के मजबूत बनेबाक माध्यम सहकारी भेल ओ बतौलनि अछि। फास्ट ट्रैक में पड़यवला जमीन में धान रोपऽ लगला बाद स्थानीय प्रहरी बीच झड़प भेल अछि। विकास के नाव में उर्वर भूमि विनाश भऽ रहल कहैत विरोध स्वरूप धान रोपि रहल किसान के अवरोध कयला बाद झड़प भेल अछि। किसान सब सामूहिक रूप में धान रोपऽ लगला बाद झड़प भेल छल। नेवा सभक अपन भूमि ऊपरक अधिकारक भेला बाद सरकार विकास परियोजना के नाव में हराभार आ उर्वर भूमि के विनाश करबाक हिसाब सँ काज कऽ रहल विरोध कयल गेल उपत्यका व्यापी सड़क पीड़ित संघ के कोषाध्यक्ष विदा श्रेष्ठ बतौलनि अछि। 3000 वर्ष आगा नेवा सभ्यता विनाश करऽ खोजने सरकार एहि काजक विरुद्ध धान रोपि कऽ विरोध कयल गेल ओ बतौलनि अछि। प्री एक्जिस्टिङ राइट्सहरू छ, यो सबै भूमिमाथिको अधिकार हामी राइट्स होल्डर हो। तर गभर्मेन्टले एट the same time के गरेको छ भने 5-6वटा विकासका परियोजनाको नाउँमा यस्तो हेर्नुहोस् है, यस्तो हराभरा यस्तो उर्वरा भूमिलाई चाहिँ टोटली डिस्ट्रोय गरे विनाश गर्ने चाहिँ हिसाबले जसरी आएको छ हामी त्यसको विरोध गरिरहेको छौँ। यो खोना भनेको 3000 वर्ष अगाडिको एउटा सम्पदा हो, एउटा सभ्यता हो, एउटा नेवा सभ्यता हो र नेवाको मूल जडो नै हाम्रो यहाँ खोनामा गाडिएको छ। यदि हामीले नेपालले चाहिँ सधैँ परिचय दिँदाखेरि के हुन्छ भने नेवा सभ्यतालाई नेपाली सभ्यताको रूपमा हामी हेरिन्छ। यो सभ्यतालाई नै विनाश गरिकन जुन किसिमले अग्रेसिभ रूपमा सरकारले चाहिँ यहाँ आफ्नो भूभाग र जमिन लुट्न र विनाश गर्न खोजेको छ त्यसको विरोधमा चाहिँ आज हाम्रो यो धान रोपाइँ गरेर चाहिँ अभियानको रूपमा चाहिँ चलाएका छौँ। किसान सब संयुक्त रूप में धान रोपाई करऽ लगला बाद भिनसर से नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी परिचालन कयल गेल छल। प्रहरी धान रोपन नहि देला बाद नाराबाजी शुरू कयने छल। स्थानीय सब रुद्रनारायण मंदिर में जमघट भऽ कऽ ट्रैक्टर कुटो कुदालो सहित कुदेश सिकाली होइत पहुँचल छल। उपत्यका के विभिन्न स्थान सब व्यक्ति सबके किसान सबके समर्थन में खोखना पहुँच कऽ धान रोपऽ शुरू कयने छल। खेत रोपाई में प्रहरी अवरोध कयला बाद आक्रोशित स्थानीय सबके भीड़ में तितरी बितिरी करऽ प्रहरी आंसू गैस आ हवाई फायर कयने छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 5,29,984 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व भरि में 1,12,34,238 पहुंचल अछि। संक्रमित में से 63,72,140 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में एखन धरि 1,32,198 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 28,91,152 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 63,713 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। बेलायत में 44,106 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ कऽ इटली में 34,788 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 28,363, फ्रांस में 29,861, बेल्जियम में 9,761 आ ईरान में 11,110 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ कऽ सऊदी अरबिया में 1,898 गोटे के मृत्यु भेल अछि। यूएई में 316, कतार में 123 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 18,696 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। नेपाल में कोरोना संक्रमण से मृत्यु भेनिहार के संख्या 34 पहुंचल। संक्रमित के संख्या 15,461 पहुंचल। हिंदू राष्ट्र के स्थापना के मांग करैत जनकपुर में नेपाल राष्ट्रवादी समूह द्वारा प्रदर्शन। देशक अर्थतंत्र मजबूत बनाबऽ सहकारी पेशा चलेमान क्षेत्र खर्च करऽ मंत्री अर्याला कहब। फास्ट ट्रैक में पड़े वाला जमीन में धान रोपऽ लगला बाद स्थानीय प्रहरी बीच झड़प। आ विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 5,29,957 पहुंचल। एखनुक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।